पास। नमस्कार नमस्कार डॉक्टर। नमस्कार नमस्कार। डायरेक्टर साहब नमस्कार। ए नमस्कार। ए की नाम छै हो कनी घुसका न ना बाय फड़कावे। ए तरी ए ए ए ए लगै छै ने। हाँ अहाँ तऽ लगबे करै छियै, बिना घासे के बुझाइ छै लगै छियै। बाप रे, हम हीरो हाँ। आ ई हमर कनिया जी हीरोइन बने लेली। नहि नहि, ओहुना बुझाइ छै। लगै छै ने। ओहुना जे चेहरा देखै देखियौ छै ने स्टाइले देखियौ। आहा। कते खतरा। ओ खतरा। यो डायरेक्टर सर। हाँ। कहियौ। अहाँके बहुते नाम सुनले छियै हमे। गली गली बाड़ी बाड़ी घरे घरे कट घरे अहाँके नाम फैलल छै। हम अहाँके अतिए बड़का फैन छी, अतिए हाँ। बड़का फैन। हाँ। नहि, बड़ नीक आदमी आ अहाँ सब हम छी। अहाँ कते बड़का फैन छियै? अतिए बड़का। आ हम एते बड़का। हे यौ, एतऽ आउ ने। बड़का फैन छियै। हाँ कहियौ, अहाँ सब एलियै कुछ सिखै ला जी। आ कि सिखबै लए एलियै? नहि, सिखै लए, सिखै लए। तऽ सिखै लए एलियै तऽ कनि सहीसँ खड़ा रहू, बात करू, आ कि अहाँ अपने सिखबऽ लगली एना एना करै छियै? ठीक छै ने? ठीक यौ छियै। डायरेक्टर, अहाँके बड़का फैन छियै ने, तहै से केहन छै? यौ, अहाँके नाम की भेल? हमर नाम रामलाल is a carpenter D. नाम छोटे यऽ, कनि नमहर राखि लेती तऽ नहि हे? नहि, नाम एहि दुआरे नमहर रखने छी, नमहर आदमी बनै लए चाहै छी की। अच्छा, विचार कते अहाँके उलट पुलट बुझाइया हमरा। है ना? सुनू। अरे जे टेंशन नहि लिअ। अहाँके जे ने, हम हीरो। आयौ। अहाँ हीरोइन। हाँ भैया पटिया। रामलाल। हाँ। एहिठिना जे एलियै तऽ ओकर प्रशिक्षण फीस लगै छै। कते? ओना तऽ 11,100। 12,000 आनने छियै, टेंशन नहि लिअ। अबे सुनू तऽ सही, दोसरसँ लै छियै 11,151 आ अहाँ दुनू गोरेके जे देख लेलू हाँ। तऽ हमरा होइए जे ओहीमे सँ हम किए ने पूरा कऽ लियै। अबे जल्दी करू, नाम एडमिशन कराउ ने। अच्छा। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, देखियौ ने, लगै छै ने? हँ, लगै छै। बाप रे। अहाँके कनि हँसि ए। कऽ कहू, हमर सिंगर। ए सिंगर से खड़ा रहू, कम से कम अनुशासनो पहिने सिखियौ ने। अहाँके की नाम भेल? कहू ने, कहू ने नाम हमर। नाम एकर छियै हाँ। श्रीदेवी के मौसी। श्रीदेवी के मौसी? जी। हेमा मालिन? नहि, वैसे दोसर। अच्छा। दोसर कथी है, कहू ने। चलू। फरिया पैसा के। जमा करू, अहाँके गप बादमे करब, ओते समय इन्वेस्ट नहि करू, हमर दोसर कलाकार आओर आबि जेतै ल। पैसा के के पूछे छै, लेकिन राता रात अगर हम हीरो हीरोइन बन गेलियै ने, हाँ। पैसा चारि बार कमा लेबै। हाँ। अरे चारि एक बार? हजार, 2,000, 3,000, 4,000, 5,000, 6,000, 7,000, 8,000, 9,000, 10,000, 11 आ 11,000, 2, 12 12। हजार। लिअ लियौ ने। हम दै छियै, अब शुभ हेतै। लिअ डायरेक्टर सर, लिअ। नहि, अहाँ गिनत छियै ने? हाँ। तब तऽ ऊपर के धोकरी में राखि लीजिए की हम अरे तऽ बुझै छै हम। मुझको सीना है। ए रामलाल। देखियौ ने। हम जे सिखेबै से सीखू। ए अच्छा अच्छा। बुझि गेलियै? एक्सक्यूज मी। घर बाहर के साफ सफाई कयल होइए ने? है घर बाहर साफ करे लेल छै ना, हीरो बनि लेल छै। ओ हीरो जे बनै छै तऽ ओकरा सब गुण होइके चाही। अब से करू ने। हाँ, सर। करू ने। गुण छै तऽ करै छियै ने, डांस में फर्स्ट आनले छियै। हाँ। अथी एक्टिंग में फर्स्ट आनले छियै। हाँ। टिकटॉक बनाबै छियै। हाँ। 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 मोबाइल में कतेक लोग मिलियन लाइक लोग हमरा देखै बुझाइ छै जे हाँ। अहीं दुनू गोरेके गप हम सुनैत रहै नहीं नहीं, नहीं छियै। डायरेक्टर साहब, है चुप है। हाँ, कहियो। अहाँ सीखै आ पहिने कहलहुँ सीखै लए आयल छियै। हाँ। हाँ। तऽ जे अहाँ आबि गेलहुँ, अहाँ आबि गेलहुँ। हमरो के दुनू गोरा घर वाला घर वाली छै तऽ एके अरे ठाम हीरो रहबै। हीरोइन घर बनबै वाला तब ने घरवाली छै ना। नहि। ओकनी अलग जो ने। अहाँ एहि बगल। रामलाल। जी। बकरी बच्चा का स्नान करायल होइ छौ? हाँ, होइ छै। चल, बकरी बच्चा पकड़, ओकरा स्नान करा के ला। डायरेक्टर साहब, घुसकल तुसकल छै ई केना था है ने बेटी, बकरी बच्चा के स्नान करते तो ओकरा सर्दी हेतै, मरतै तऽ ओकर दवाइ अहीं करबै? ए, हम डायरेक्टर की तू? ई काम हमरा बुते नहि हैत। हीरो बने के लेल सब कुछ करऽ पड़ै छै, फाइटिंग, खाइयो पड़ै छै आ फाइटिंग दियो पड़ै छै, बुझला? हँ। जल्दी कर जे कहलियो से। कॉल कोना यौ कॉल? पहिने बकरी बच्चा के पकड़ा ना तऽ कॉल देखाबै छै। डायरेक्टर सर, हम कथी करियै? उ जे गिरेतै दाना, ई जे गिरेतै दाना, हाँ। सुबह शाम दोनों आदमी खाना। हे, हैं? बकरी कौन दाना गिरेलकै या? अरे डायरेक्टर जी कथी चीज? हम जे कहै ओकरो ट्रेनिंग लिअ पड़तौ। कहै किया? किया? हम जे शूटिंग पर कतौ लए गेली जंगल में लंबा सफर में, ओतऽ गेलियै तऽ खाय पियै लए कुछ नहि भेटलै, तऽ हमरा जे अनुभव रहतै पत्तो पीस के गुजर करे के तऽ करबै। छोड़ दे ओकरा, राख। जे कहै छै से सुन, बुझि गेली? ई बोरा उठा कऽ चल। ई तऽ गुंडा के काम हीरो से करबै छै यार, हमरा नहि नीक लगैया कनी। आ जे जखन हीरोइन शूटिंग के टाइम में खसि पड़े, टांग टूटि जाए, तऽ हीरो उठबै छै कि नहि? अरे हीरोइन के नहि उठेबै, ई कहै छी बोरा उठा। ए, तऽ हीरोइन बुझबौ ने जे तोरा पर तऽ उठै छौ वजन कि नहि। आब कहियो ने राखि देला। रह ने, तब कहै छौ राख ले। आबि गेल यहाँ तू, आबि गेल तऽ। कनियो कला रह दियौ, दुनू प्राणिये छै यौ। कनिए कला रह ने, राख ना आब बोरा। देखी, सबसँ पहिने तोरा गीत होइ छौ? हँ। हमरो होइ छै। मने पूछे छै एकरा से, जवाब दै छी तू। एक दिल दुई जान। हाँ। से से की? एक दिल दुई जान आ बीच में करे छी हमरा परेशान। हाँ। देबो थुथुन भांग, बुझली ना? अच्छा कहियो। चल एकटा गीत गाओ। कनि हंस का कहू। ए, तऽ कहै छी गीत गाबै ले ना। तऽ ओतऽ से गाबी कि हमरा थुथुन में से गाबी? ई अथी छै की लाइन वाला बोर्ड? कनि कैस का कहू। हाँ, भए गेल। बता दियौ। भए गेलै। एकरा सुन्दर गबै छै गीत, तऽ गबलियै नीक। रो घर वाला को करछियै। हाँ। रुको, हल्ला नहि करू। चलू, ई गीत तऽ बढ़िआँ गबलियै। हँ, अहाँ कहियौ, अहाँके गीत अबैया? हाँ, आबैया ना। तऽ कहियौ ने एक लाइन। एक लाइन? हँ, वएह कहियौ ने, परसू कि नहि कहने रहियै, हमरा नीक लगल ए रहे। चुप ना, घर पर नहि सिखेने रही? जब मैं आई सुहाग वाली रात में, उसने चुम्मा से किया अच्छा। शुरुआत। तोरा ई दिना शुरुआत करे ले कहने हाँ? रहियौ। तोरा शुरुआत। रे रे रामलाल। हँ। इएह सब सिखेला? हाँ। नहीं, गड़बड़ सड़बड़ समा समा गड़बड़। अच्छा, दोसर गीत कहियौ ने। दोसर गीत कहियो ना, दोसर गीत कहियो ना। चल, एगो डायलॉग सुना। सुना दे, सुना दे। आ हमरा अगर डायरेक्टर सिलेक्शन नहीं करते तो मुंह कान फोड़ के ढेरी। ए! हट। तो अपना से डायलॉग कहीं नहीं से न कहबे हम। फिल्म और नहि देखै छी? फिल्म और देखै छी तऽ ओ तऽ यादे रहै छै। ए, भोर साँझ खाइए टा के सुरता रहै छौ तोरा? तऽ खाइ सुरता तऽ ककरो रहै छै। हाँ। तोरा पर तऽ हीरो तो बनल। हमरा बुद्धि हीरोइन बनल हेतै ना। डायलॉग कहै छौ? हाँ, तऽ होइ छै ने तऽ। कहि दे डायलॉग। चलो तऽ आगू गुजर। हाँ, कहि अनुवाद गुर। एक चुटकी सिंदूर की कीमत तू क्या जाने राजा ए! बाबू। है देने रहियै ने सिनूर। आब दोसर डायलॉग के। अहाँ के दुल्हन हम। आ हम दुल्हा। दुल्हा। अरे वाह रे वाह वाह। रामलाल, ए ए। ओए, की छी? तोरा डायलॉग और अबै छौ एक्शन फाइटिंग वाला? होइ छै ने, अपना तुरिया के टोटल कान डाँड़ तोड़ि देने छियै, एक के पटकन दै छियै ने। हाँ। 7 बजे घिरनी जगह नाचै छै। अच्छा। बुझलियै? देखा हमरा। आ पकड़ै छियै के आय! दै छियै। ई एक्शन नहि कहलियौ। तऽ? फाइटिंग वाला। ए, फाइटिंग वाला। हाँ, आय, आय। आरो हरामी, ई तऽ हमरो थुथुन फोड़ि देना रौ। होइ छै फाइटिंग वाला, तऽ फाइटिंग इतना लोग रहतै तकरा ने मारबै। तऽ हमरे तू जो, तोर सिलेक्शन नहि हेतौ, जो। तऽ डायरेक्टर सर, हमर सिलेक्शन भए गेलै ना? अहाँके भऽ गेलै। अहाँ कते नीक डायलॉग बजेलियै, कते हमर सुन्दर नहि गीत। भेलै। नहि, जो, तोर नहि हेतौ। खरखनिया के भेले ते हीरोइन बनबे ना। चलो, चलो, ओहिना चलो। लोग हमरा कहते हीरो हीरो ए। हीरो। चल चल चल। हीरोइन के घर वाला हीरो। लेकिन एक बार कान में कहि दियो ना। ए, फेर ओना गप करै छै। डायरेक्टर देखै छै महान तगड़ा जवान छी। कनि बैठ कर यऽ कनि सौहार्दपूर्ण वातावरण में से जाउ बुझलियै। हम रामलाल के घरवाली छियै, रामलाल के कोई पटिया लेतै ओते बस के बात। अरे बाप गो हमर फूल छै। अरे बाप रे। ए चलो। आब तो नोट कमेबे ए, छ छ। रहते अपनो के। अरे बाप रे। चलो ए चलो, ए जाओ तुम निकलो, ए चलो। रावण खलटा के छी रे। चल कम से कम